रोज रोज के डरामा है कर रोज रोज के एना नहीं होते एना नहीं होते ए गए एना केना कर छी सुते नहीं जात एगो आइडिया हम जे चोरा के रखले ई रोज रोज के कटरा में हम निकालै छी हाँ आ देख तोरा हम बताबै छी हाँ हाँ एनाहिते शान्त रह एनाहिते अहाँ सुतल दे बाबू हो तुम भी यहाँ मार के रह मार के रह हाँ? अच्छा तो बढ़िया काम करे बुझा जादू शांत रह शांत रह नहीं नहीं सुत रह नहीं तो सुत एना एना नहि होतै एनाहिते आब नींद होतै ने गई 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 बाप रे ई की कर रे बदल दिमाग रे मशीन छी हमरा नाक में चिमटा लगा देने छले आय हमरा मारे के धुन में लगा मारे के धुन में तू मारे के धुन में हमरा छे कतो काम काज क कम से कम सुत तोरा पसंद नहीं छियो दोसर बियाह करे के धुन में लागे छै हमरा नाक में चिमटा लगा के सोचले कि एकर दम फूले लागत मर जाता दोसर बियाह कर मारे के प्लान है तो तकिया मुंह पर दो के मार देतियो तकिया दो के मार देतियो छियो बहुत पता जब हमरा मारे के धुन में लागल छले बाप रे बाप तो कथी ये जानवर छी को को पुक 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 कथी मशीन आय भर रात हमरा नींद नहीं हो जाए रोज के ड्रामा है रोज के मशीन नहीं बुझली बुझबही केना रहै छै तऽ सुतल तू बुझबही बुझै तऽ छी हम हम बुझै छी ये तो दिन भर काज कर छी रात में सुतब नहीं त की करब पानि पीबै हाँ तऽ सुत रह के कहू हमरो सुते दे आ तहूँ सुत लेकिन ऊ अहाँके ऊ बाप टोकबो करै छी आँय अहाँ तऽ भने ने सुतल नहीं टोकते से ठीक छलै टोकते से ठीक छलै कोन बीमारी के जब एहन बीमारी छलै तऽ केना बियाह करके तोर बाप अहीं के बीमारी है हमरा हमरा बीमारी है हमरा ना अहाँ बुझै छी हमरा बीमारी छी बीमारी बीमारियों से बेहतर छै जानी हमरा बीमारी छी अभी कहाँ कर छी कर कर ना की करना के सुतै छी त नाक से ऊ ओ हाँ गधा जकाँ नहि कहै छी जे मनमे अबै से बाजऽ लगै छी हाँ हाँ मतलब हम झूठ बजै छियै तोरा कने माल जाल जकाँ फोक खींचै छी हाँ हाँ नहि हम खींचै छियै हाँ तऽ अपने खींचैत होबै तो सुनलियै ने कहियो हाँ कान तऽ सारा तू एना कह कि हमरा संगे सुता के मन नहीं छौ तोरा तोरा सुता के मन नहीं छौ से कह कहै छी एना कहिते ने हम चलि जैती दोसर घर में हाँ प्लान बुझा बनेने छै कि एनाहिते करब तऽ ई तू गधा प्लान छोड़ि बनेने दिया छै हमरा मारऽ के तब ने हमर हाँ? नाक बंद कऽ देने छलै तो नाक बंद ई तऽ नाके बंद केलियै कहियो गर्दनो बंद कऽ देबो गर्दनो बंद कऽ देबो कथी करे छै रौ कथी कथी करतै करे कथी सुतल करतै? नहि देमे भरि दिन खेत में खटै छी हम आँय? ओहे कहक रहा करा कि सुते नहीं देबे मतलब हमरो नहीं सुते दे है तू की सुतबा आ तू बाबू एते बड़का अनर्थ हो जाए बेटा के हम पसंद नहीं छी ते दोसर बियाह कऽ दे तू हमरा हमरा नैरा पहुंचा दे ई हमरा मारे के कोशिश करे चले ना नाक में एते मोट के चिमटा लगा देने चले हमरा अरे रे ई के सिखा देलको तोरा रे हम तोरा पागल नजर आबै छियै के सिखा देलको तोरा आय रे कोनो बात छौ तऽ तू हमरा कर ना आय कथी डॉक्टर के साहब ओ, ई जब सुतता हमरा की कहै छै तोरा बीमारी छौ हमरा टीबी कैंसर भऽ गेलैए बाबू ना। टीबी कैंसर से बेहतर है। एकदम नहीं। एकदम नहीं, तू की जाने बड़का चिमटा नाक में बंद कर देने चले, नाक के जे कहीं रुकती तो मर जीती। बाप रे बाप। बाप रे बाप, सुत छ तू कि हम सुत छी? रे हम न बुझबै। तोहर मुँह कथी खोलबै छौ? कथी खोलबै छौ? मुँह कथी खोलबै छौ? लाज लगबै नहि करै। आँय, हे, की बात छौ रे? बात की छौ? हौ, आँय, की? नहि पसन्द छौ? नहि पसन्द छौ? पसन्द तऽ हेबे है, सुतै जब छियै राति के। हाँ। बड़ नीक सुतबा। हाँ। आधा घंटा के बाद कू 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 करता, सुते नहीं तो पूरा रात। आज से नहीं, क्या क्या दिन से हुई है ना। बाबू लांछन लगाबै छी हम। क्या दिन से? सुतला के बाद कोनो इंसान नहीं तो हम पागल छी केकरा नाक में चिमटा लगेबे? हम तो लगेलिए, कौन चीज लगेलिए? तो लगेलिए तो बंद। मतलब राति के जे सुतै छै, हाँ। आवाज कर भूत पड़े जगह। भूते प्रेत बुझक, हमरा तो लगे भूते प्रेत चढ़ जाए है, भूत प्रेत चढ़े। सुनबह तऽ जेना बुझता कि मुड़ी लगरे लगै छी। पूरा राति नींद रे होय, आँखि लाल लाल भऽ जाइ है। अच्छा चुप चुप कनिया। हाँ बाबू। तामस नहि करिह, अगर कोनो बीमारी छ तऽ हमरा कह। हाँ, एकटा डॉक्टर नहि, दूटा नहि, दस दस टा डॉक्टर लगा देबो। बाबू, तोरे। हमर शरीर छै तऽ हम नहि बुझबै हमरा कोन बीमारी छै, नहि छै। हमरा कोनो बीमारी नहि छै, हमरा माथो नहि दुखाइ छै कहियो। नहि? ना। हिनका नहि सुतऽ के मन छै घर में तऽ कोनो बात नहि छै बाबू, लऽ जाथुन साथे जा, हमर असगर सुत। किछु नहि बुझै छै तो सब की। ओनाहिते तू किछु नहि बुझै छह। हम असगर चल, सुतब। आ नहि विश्वास, ओ कहि दे तऽ पतिया जाइ छ, लेकिन हम बेटा आके कहै छ तऽ नहि नहि विश्वास होइए ने तऽ सुते दह जला आ चल बाथरूम में अपना रहै छी आ सुनिहक। फोप काटऽ के बहुते के आदत छै, लेकिन ऊ ऊ वाला बात जे छै, हँ, ई तऽ पहिल बेर सुनै छियै। फोप तऽ तोहूँ काटे छ। हाँ। देखली जतबे। हँ हँ हँ। लेकिन अकर फोप नहीं, अकर फोफकारा है। ओ, ओ, गधो से बेहतर। गधो से बेहतर। कनिया। हाँ बाबू। देखा, एगो झूठ नहि कहै छ, बुझलहक ना? हम कहाँ कहै छी कि सचे बजै छथिन, झूठ तऽ बजिए रहल छथिन। हमरा कोनो से बीमारी नहि कहऽके मतलब छै। बहुत आदमीके होइ छै जे सुतलाके बाद जे छै ने फोप कटै छै एहिठाम आ सुनाइ दै छै बड़ी दूर तक, बुझलह ने? भऽ सकै छै बीमारी तोरा हेतऽ, बुझलहक ने? ई सचे कहै छ, तैँ तंग आबि कऽ नाकमे चूटा लगा देने हेतऽ। हँ, ई सब चीज सुधारि लऽ, बुझलह ने? नहि होइ छै तऽ एकटा काज कर, ई एक तरहके बीमारी होइ छै, चल डॉक्टर से देख। जाहि बीमारी के बारे में हम बीमारी नहीं, डॉक्टर के हम कहलिए कि हमर कन्या एना एना करे है, कि एकर बीमारी नहीं है। डॉक्टर के घर वाली परेशान है, डॉक्टर कहे हमहूँ एनाहिते राति के करे छी, तो बताबऽ। की करबिही बौआ, किछु लोकके आदत होइ छै तऽ समावेश कऽ कऽ चल, बुझलिही ने? कथी? बहु तोरे छौ ने, आँय? की करबिही? हमरा नहीं रहे के एहन। नहि होइ छौ ने? हँ, तऽ जाबे तक जागल रहै छै ताबे तक संगे रह आ तकरा बाद सुतऽ के लेल अलग चलि जो, बुझली ने? लोक नहि ई सब बात बुझो बाउ, लोक जे बुझि जेतौ ने जे तोरा सएह बहुमे झगड़ा होइ छौ तऽ बड़का टेंशन भऽ जेतौ, नाक कटि जेतौ नाक, बुझली ने? की करिए? की करबी, जे करबी से तऽ तू दुनू सएह बहु करबी ने। जा जा, देख लेबै हम। समझा बुझा कऽ। हाँ। एना नाक में लगबै छी, दम घुटि जेतै सार, मरि ई जेतै। तऽ हमरा अपने डर है कि सांस बंद भऽ जेतै तऽ मरि जेतै, लेकिन करू की? चलि जेबै। ऐ मम्मी सुत, आ आब गेलही तऽ देखाबै छी, सुत। हम नहि सुतबै, हमरा तो मार देबै, भनसा भनसा घर में जाइ छी। जो।